सदिखन भूखाइले रहै छै, कखनो तोरा पेट नहि भरै छौ। बड़का भूखरी गाय है। अबै छी, रुक ना, गहूम पसारि कऽ देबू खाइ ला। ए हमर चाउर बेच कऽ मौगी तू गहूम सुखबै छै गे मौगी? हम तऽ सोचैत रहियै तू मौगी छै, तू तऽ मर्दानोसँ बेसी छै। पहलवानवा के बहिन छै ने तू? सार पहलवानवा मारबे केलक एकटा, तोहूँ ताहि परसँ। ओहि दिन बचि गेली, नहि लेब एकरासँ पंगा। हँसुए लऽ कऽ रेतऽ लगै छै। सार चप्पल कतऽ चलि गेलै, खोजऽ पड़लै। रुक मौगी, तोहर गहुम बेच कऽ हम नहि खा गेली तऽ हम तोहर तरुआ नहि। कथी भन भनाइ छै? हम तोरा से नहीं लगै छै, चुप। काल्हि के हंसुआ बिसरि गेलै? चुप। हाँ तऽ जो चुप पे चापे, बुझले? नेंगरा के बेटी। ठीक नहीं होतो। लाज होतो एको रत्ती नहीं तऽ लगबे नहीं आई के बात तू हमरा से, से बात बुझि ले। बुलडोजर है, भर दिन ठकरे मारित रहै छी हमरा, कुछो बुझेबे न करैत रहैया हमरा, की कहू नहि कहू। आय देखै छह पहिले, आय बाप रे बाप, देखै छह आय रास्ता माहे छै। ई ढोलपुर वाली है, देख तऽ एहन ठोकर मारलै कि हमर चश्मे उड़ा देलै। कतऽ नहि कतऽ आ बुझाइ छै हम पहाड़ पर से नीचा झड़ गेली जानू। गे माय गे, ई बुढ़वा अन्हरा गेलै ये की? ई तऽ गोड़ की के आवाज बुझाइया। माय गे, ई बुढ़वा केहन मारबो करी है। आ मारबो करी है जे तू रास्ता पर की करी छै? तोरा बेसी सुझाइयो, ई रास्ता है। तऽ ई रास्ता नहि छै आय? ई खेत है। खेत छै? हाँ। आई गे तऽ रास्ते लेकिन बुझाइ दिया खेत कतऽ से भऽ गेलै, ई कहिया से? तोरा आँय? रतौनिया बिन छाड़ देले हो ना? रतौनिया बिन हमरा तोरी भेल छी के ढोलपुर वाली नहीं हौ? तू जा अपना रास्ता। देखी छौ। ई बुढ़वा बुझाइया अन्हरा गेल होते, चश्मो नहीं आँख में। जाइ छी रोड पर छोड़िया दे बाबा। हाँ। आय चलो ना, यही माहे। ये माहे माहे रोड नहीं छै से? माही रोड। देखी छह। चले में आजकल के नेतो सबके की भऽ गेल है आय, रोड बनाबे के कोना माहे रोड बनाबे छी कोना माहे। आय देखी छह, रोडे पर खर पतार धऽ देले है। आय ई गांव के लोग केहन है नहीं है, हमरा समझे में न लबैया। ई रोड नहीं, खेत है। ई खेत है? हाँ, चला तू ऊपर। हम ऊपर जाऊं? रोड पे। रोड पे ना कहना, रोड पर आए बाप रे बाप, आहा हा। आगे गिरबो करती। हमर चप्पल के तो गिर गेल। आए चप्पल लाबाए। आगे तोर चप्पल तो टूट गेल ह। चप्पल टूट गेल है? हां, ला पेहरा। आए रे बागे, हमरा लौकित नहीं ना हम केने पेलू हम। ला आए भरे। हां, ए में टूट गेलो चप्पल, किनबाली है घरे। टूट गेल है? हाँ, तू जा, हम जाइ छी घरे। अच्छा जा। अभी चप्पल हम कतऽ खोजिए? हो भदैया का छ? आय हाँ, तू बिलटौआ छा? हाँ, हम बिलटौआ। सुन ना। हाँ। हो, हमर एकटा चप्पल छलै एहि कलर के, देखलक है? ललका चप्पल? हाँ। ओ बुढ़वा हो, तोहर चश्मा की भेल? ए चश्मा की कहिया, उ बुलडोजर नहीं हाँ, एहन ठोकर देलै हमरा कि चश्मे उड़ा देलै कत नहीं कत। तऽ रोड पर देख के कैला नहि चलै छै? बुलडोजर के गाड़ी आबि जाइ छै। ककर छलै? फेकना वाला? ए फेकना का डोजर नहीं था रो, ढोलपुर वाली नहीं हाँ। हाँ। हाँ, उहे डोजर दिया कहै छियै हम। हौ काका, छोड़ ई सब बात। हमर ओ चप्पल छलै ब्लू कलर के, चप्पल में छेद छलै, भूर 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 भूर, देखला? भूर भूर छला चप्पल में? नहीं, एगो दूगो नहीं छलै, बहुते छलै, भूर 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 भूर, तहन हमर चप्पल छलै। हाँ, उ ढोलपुर वाली के हाथ में हम देखलियै हाँ, ले ले जाइ छल उहे हमरा बुझाइ छ हमरा। तखन तऽ ठोकर लगलै ओकरा जोड़े हमरा, आ ओकरा बाद में हम नहीं देखलियै। शुरू में हम देखलियै ओकरा हाथ में मगर। ठीक है काका, जा तू, हम देखै छी। हमरा ई रास्ता क्लियर है ना? हाँ, जा ना सीधे। अच्छा ठीक है, अब जाइ छी, पोता के बोलबै। आब ई चप्पल लऽ गेलै ढोलपुर वाली। भदैयो बुढ़वा उम्हर चलि गेलै। हे हे हे, बुढ़वा खसलै जो। हमरा एहिसँ कोन मतलब? हम जाइ छी चप्पल लाबऽ। दीदी, दीदी, की बा? आइ फेनो झगड़ा केलियै? हमरा घर के एक दिन के बात है कनिया, ओहन बात के ला पूछित रहे छा, सब दिन के लीला है। आइ फेन भैया भनभनाइते जाइ छलै। बैठ, जेकर जे करनी से छूटते। कहै छी कुत्ता के नंगरी में कतनो घिउ लगाबी त सोझ होतै? तऽ कैला लड़ित रहै छी? अब कैला लड़ै छी से बात तू नहीं बुझी छ? बुझी छी, तैयो अपना में मेल रखे के चाही ना। छोड़ा, हटाबा, ओकर बात नहीं करा। कोनो नीक बात हो, हमरा से कोनो काम हो त कहा, आ नहीं तो छिछियनी वाला के चर्चा नहीं ला हमरा लग। नहीं, कोनो काम न रहली, उहे भैया रानी पूछे आयल छै। ओइबो कैला त ओकरे चर्चा करै छ, कैला माथा दुखबी छ हमरा त। नहीं, हमरा बुझाली फेन अहाँ सब मारपीट कैली ताहि दुआरे। आब एते हिम्मत यो हमरा मारते? देह में भीड़ के देखू न, काल्हि जे हंसुआ लऽ के दौड़ली न कनिया, ओकरा तऽ नानी याद चलि एलै। आब ओ डर से कैला भीड़ तो हमरा देह में। बढ़िया कहली, तऽ रोज लड़ी छी। तरकारियो भए गेलै, भातो भए गेलै, दालियो भए गेलै। जाइ छी धऽ कऽ चलि आबै। जाइ छी माय के कह भात खाइ लेल। जा, ई चप्पल ककर छियै? माय, माय! की भेलो कनिया? ई चप्पल अहाँ कतऽ से आनलियै? ए, ई चप्पल वाला अखन तक चप्पल ताकल नहि एलै, आ ई चप्पल जकर हेतै ने, ओकर हम चरसा नपबै ई चप्पल लऽ कऽ। ई चप्पल से कि आब अहाँके की भऽ गेल? ई चप्पल हम तोरा कहलियो, बाँहि में कनि मुँह कीन कऽ आनि दे स्प्रे लऽ कऽ। इएह चप्पल से चोट लागल रहे हमरा। ए, तऽ चलू ने तऽ खाना खाइ ला। चल, ई चप्पल नहि और छुबिह। होतै, चलू। ई चप्पल वाला के तऽ मुँह रगड़बै, खून बोकरेबै, चल। से आब तू जे कर, ओ चप्पल तऽ हम लेबे करब। ओ पहलवनमा के बहिन ए तो चप्पल के खातिर फेर हमरा उठा उठा के पटकट। ई नेंगरा ससुर हमर, ओकरा इएह चप्पल देबऽ लए भेटलै। चप्पल तऽ हम लेबो ढोलपुर वाली, तू जे कर। रे मचरुआ, रे मचरुआ, रुक रे कोरी फुट्टा, रुक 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 रुक। छोड़ दे ना। अच्छा, तोरा चप्पल छला? नहीं। अरे, तू हमरा नरको में बास हे मधमा कि नहीं हे मधमा, से कहता हैं? ई हमर चप्पल नहीं छै, हमर ससुर देलकै। हमर ससुर के जाके कहियौ। कनिया, ई केना सटल छौ हमर करम से, तोरा मालूम छ? जेना चुंबक सट जाइ छै लोहा में, तेना हमरा ई सट गेलै। गे पर हमर साउस के बेटा समझो। पैसा नहि छै, झुटका छियै ओला सारा दुआ पकड़। आइ छोड़ दे। आय भैया, एना सुनू तऽ हमर गप। अहाँ कैला माय के कुछो कुछो लए के मारते रहे? चप्पल के जूता से। ए कनिया, हम कैला तोरा साउस के मारब? तऽ अपने लागि जाइ छै। नहीं, तोर साउस के कान में कथा से टपक जाइ छै, से पूछक ना बुढ़िया के। अंगना में कहियो चप्पल लए के आबै छै, कहियो जूता लए के आबैत रहै छै। ओ अहीं के लए के आबैत रहै चप्पल जूता। ए वाली, गोर लगै छी। रे बजर खसुआ, हमरा गोर नहि लागतौ। तोरा बुढ़िया। My गे, कपार फुट गेलो गा। गे बाबू, गे बाबू, गे को जनम के कुत्ता हमरा से दुश्मन केना करै भैया? My गे my. चलू माय, घरे चलू ना। अहाँ चप्पल जूता बोकैत रहै छै तऽ कथी करू? जे भी भैया, एहि मौगी के कारण भैया, एहि मौगी तोरा हम दस्सा नहीं लगा देली तो हमहूँ बिलटौआ नहीं। आ ढोलपुर वाली, तोरा हमरे अगाड़ी आबि के कैला गिरा के रहे हो गए? महकै छौ भात, नहि निमन लगै छौ? नहीं नहीं, ओकरा खुआ मुंह में ठुस के आ हमरा पूरा गौवा सब पीटे हो। तोरा आँख में कनी कोने देखायो की? कैला मिर्गी उठि गेलू? हम कथी केलियौ तोरा? तू गे, तोरे कारण हम मार खाइ छी। तऽ हम मारलियौ? केना नहीं मारले तू? ऐ गे गे, हमरा गर्दन पर हंसुआ के रखले रहे? तऽ उ बात बीत गेलै कि धनिये छै? ओ बात बीतले गे मोगी। की भेल? ई भेलु अथी। चप्पल, ई चप्पल जे हमर हरेल है, ई ढोलपुर वाली लऽ के चलि गेल रहे आ तकरा बाद जे हमरा थक्कू चलकौ है दुनू साउस पुतोह मिल कऽ। मौगी, एहि घर में या तऽ तू रहबे या हम रहबे। रे बदर खसुआ, करनी त कोगो निमन न हो, वहने मार ले होतौ। कथी आँय, करी? कि तोरा मार के ओ जे मरल कहे से तोरा हम बतबै छियौ ने। छोड़ बकरी तू। कैला के कथी ला छोड़ी? मार के रे बदर खसुआ रे। ए पकड़ा है ना, छोड़लियौ नहीं, छोड़बौ। आइ घर में या तऽ तू या तऽ हम। आइ तोरा घर हमर खाली करे पड़तौ। नहीं छोड़, ले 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 ले। घर में से निकल मोगी, घर में से। एकर बैग सब कहाँ है? तो बैग सब रुक, तोर बैग सब कहाँ हो गया? एकर केना आँखि उठियल रे? तू आ आई घर में, तू इम्हर कर चल। पूरा कला कते बनल खसुआ। तू रहे घर में या हम? अगर तू रहले तो हम जहर खा के मोगी मर जबौ। कैला मारबे? हम भारी भऽ गेल छी तोरा? हाँ, तू भारी से जो। ठीक है, रह तू अपना घर में, तू फैल स। आज के बाद मुंह देखाव तोरा हम नहीं। हम रक्षित छी एली वाला, तू मइरा जेबे त ई घर में हम रहब कैला? रह तू। मुंह तो देखबला एक ताने देखेबे। अगर तू आबि गेले तो हम जहर खा के मर जबौ। तू बाहर रह, आबि नहीं सकै छै मम्मी तू हमरा घरे। रक्षित छी एली वाला, तू मइरा जेबे त हम कैला रहब एहि घर में? रह फैल से, जाले हमरा बजबा नहीं जेबे ताले ई घर में नहीं हम अबू। आई के बाद